जय मिथिला जय मैथिली। हम दिलखुश ठाकुर अपने तमाम मिथिलावासीके एकटा नवका ब्लॉगमे हार्दिक अभिनंदन करै छी और कोर्थू एसेट 2 मे हार्दिक स्वागत करै छी। तऽ आउ अपने सब सुनल जाओ कोर्थूके कोर्थू एसेट दूसरामे अपने तमाम मिथिलावासीके अभिनंदन करै छी। तऽ हम बता दी हमरा गाँवके दोसर सबसँ फेमस मन्दिर भैरव बाबा और भैरव बाबाके हम किछु प्रैक्टिकली सेहो देखायब और फिजिकली जाकऽ सेहो रिकॉर्ड केलियै। तऽ अपने सबके सुन्दर लागत एहि चीजके हम आशा करै छी और वीडियोके लास्ट देखी एहि चीजके हम कल्पना करै छी। तऽ जो वीडियो बढ़िआँ लागै तऽ लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करब अपने। तऽ एहि वीडियो लेल तमाम मिथिलावासीके हार्दिक अभिनन्दन और किछु हैत तऽ सत्यापनो देखायब। तऽ आउ फुल व्यूजके साथ दिलखुश साथ अहाँ सब देखू। चलू वीडियोके आगाँ आओर देखियौ तऽ काफी सुन्दर लागत आओर काफी मनोरंजन लागत। बहुत प्रैक्टिकली चीज देखेलहुँ हँ तऽ प्रैक्टिकलीमे आदमीके समझो आबै छै आओर काफी सुन्दरो लागै छै। तऽ प्रैक्टिकली जे चीज होइ छै ने ओ बढ़िआँ लागै छै देखैमे। आओर हम एखन जा रहल छी जल भरैके लेल आओर जल भरब आ फिलहाल हर मन्दिरके अहाँके प्रतिमा मूर्तिके साथ देखायब। तऽ आउ एतऽ हम जल भरैके लेल पहुँच चुकल छी। हमर कैमरामैन पीछा पीछा धर्मवीर ठाकुर जकर एज लगभग 13-14 साल हाँ छै ओ वीडियोके बीचमे देखायल गेलियै एक बेर। तऽ काफी सुन्दर छै आओर रिकॉर्डिंग बढ़िआँसँ केलथि हँ। हम तऽ फिजिकली अहाँके पहिले कहलहुँ फिजिकली आदमीके बढ़िआँ लागै छै देखैमे, ताहि दुआरे चाहलहुँ फिजिकली चीज देखाबी तऽ काफी अच्छा लागै छै। और ई फर्स्ट मंदिर अहाँ हम पहुँच चुकल छी जे बाबा भैरव के प्रतिमा छै और अंदर में हम पूजा पूजा श्रद्धा के चीज छियै, अपन मंत्र हवन के द्वारा कयल जाइ छै। और अहाँ सब देख रहल छी काफी नियर से बाबा के प्रतिमा सुंदर सुंदर लगै छै। आब आओ नेक्स्ट नेक्स्ट मंदिर देखाबी और पूजा करी सेहो प्रैक्टिकली वे में तऽ काफी सुन्दर लागत। देख सकै छियै तऽ बजरंगबली के प्रतिमा और काफी सुन्दर छै। और कहलहुँ तऽ सुन्दर सोना जकाँ शंख मार्बल झलकि रहल छै उजरा और काफी सुन्दर लागै छै काफी ज्यादा। और ई थर्ड मंदिर भऽ गेल जाहिमे पुजारी सब पूजा करै छलै। तऽ आउ किछु अहाँके हम बाहरी वातावरण देखा दी। अगर देखबै तऽ सोना जकाँ खलखल हँसि रहल छै जगह। काफी टाइल्स मार्बल काफी ज्यादा मनी इन्वेस्ट छै तऽ काफी सुन्दर लागै छै देखैमे, काफी सुन्दर छै। देख सकै छी अहाँ सब टाइल्स पूरा टाइल्स लागल छै, मतलब अङ्गना से लऽ कऽ और मंदिर के एक एक पार्ट में टाइल्स लागल छै। काफी ज्यादा पैसा काफी मनमोहक छै और काफी पैसो लागल छै। तऽ एहिमे बिल्कुल सोना के तरह चमकि रहल छै ई मंदिर। तऽ एक बेर कोर्थू आबी तऽ फिजिकली रूप में जरूर देखी। एक बेर अगर अहाँ सामने से देख लेबै ने तऽ अहाँके मन तृप्त भऽ जायत और मोन भरि जायत। और संगे संगे पूजा कऽ लेब तब तऽ आओर बुझियौ दिल गदगद भऽ जायत। तऽ हम अहाँके सोचलहुँ जे किछु प्रैक्टिकली कऽ के देखाबी तऽ सुन्दर लगतै। तऽ आउ एक एक मन्दिर अहाँ एक एक प्रतिमा देख सकै छियै काफी नियरसँ और काफी मनमोहक छै, काफी ज्यादा सुन्दर छै, काफी भव्य और काफी पवित्र धर्म स्थान छियै। और और देख सकै छियै कते सुन्दरसँ सजायल गेल छै। तऽ अहाँ सब एक बेर कोर्थू आबू जरूर देखू और जरूर फिजिकली जाके दर्शन करियौ। वीडियो तऽ काफी शॉर्ट छै, ओते कालके वीडियो तऽ लोग नहि देखै छथिन। और ई पूजा अर्चना भऽ गेल तऽ हर हर महादेवके सङ्गे अहाँ सब देख रहल छियै फिजिकली पूजा। काफी ज्यादा सुन्दर लागैत हैत, काफी ज्यादा समझैतो हेबै सुन्दर से वचन दिलखुश के साथ। तऽ काफी मनमोहक छै, काफी भव्य पवित्र और सुन्दर छै। एक बेर आओ तऽ मंदिर जरूर दर्शन करी। जय मिथिला जय मैथिली। नमस्कार मिथिलावासी, यहाँ तमाम मिथिलावासी एकटा नवका ब्लॉग पर हार्दिक अभिनंदन करै छी। और हमर गाँव कोर्थू के दूसरा एसेट्स में अहाँके स्वागत है। तो आओ अहाँ सबके दिखाबी बाबा भैरव के मंदिर। तो अपने सब वीडियो के लास्ट तक जरूर देखी। आओ अहाँ सबके नियर से देखाबी। बिल्कुल मंदिर तो देखियो शानदार छै, चमाचम टाइल्स लागल छै। और एक एक मंदिर अहाँ सबके देखाबी। मंदिर निर्माण जे छथि श्री पूरन सहनी द्वारा मंदिर निर्माण भेल ये। तो बाबा ई छै बाबा भैरव के। और ई एंटर तो काफ़ी नियर से देखियो, जय बाबा भैरव। और ई बाबा भैरव के प्रतिमा भऽ गेल, मूर्ति भऽ गेल। तो जय हो, जय बाबा भैरव। ओ देख सकै छियै। और ई भीतर के छी कुछ दृश्य, जय हो। और ई हमर ई कैमरामैन छथि, कैमरामैन बढ़िआँ लागै छै यौ। और ई सेकेंड जे छै मंदिर एतऽ जय बजरंगबली के, तऽ अहाँ सब देख देख रहल छियै। काफ़ी ज़्यादा भव्य छै, काफ़ी ज़्यादा कोर्थू एसेट्स 2 मे छियै ई। और एतऽ बिल्कुल ओम नमः शिवाय अहाँके देख रहल हेबै। और अंदर में देखियौ काफ़ी ज़्यादा फेमस कोनो महादेव कहबै तऽ काफ़ी ज़्यादा फेमस छथिन। तऽ अहाँ सबके नेक्स्ट नेक्स्ट में जय बजरंगबली। और काफ़ी ज़्यादा फेमस छथिन। तऽ ओहिसँ आगाँ जेबै तऽ माँ गायत्रीके, और माँ गायत्रीके प्रतिमा भेल ई। और देख सकै छियै काफ़ी ज़्यादा स्टीलके गेट सब लागल छै। ई माँ भैरवके प्रतिमा भऽ गेल, भैरवीके सॉरी। देख सकै छियै बिल्कुल जय माँ गंगा। और ई समीप में महादेव पोखरि जे काफ़ी फेमस छै, लंबा चौड़ा काफ़ी देख सकै छियै अहाँ सब। और ई कुछ मंदिर के आगाँ के दृश्य जे काफ़ी फेमस ये। ई योजना समीप घर सब। कैमरामैन साहब तकियो एम्हर। भगवत सहनी द्वारा ई मंदिर के निर्माण। और फिलहाल ई सहनिये टोला छै तऽ काफ़ी ज़्यादा फेमस छै। काफ़ी टाइल्स वाल्स लागल छै तऽ बहुत मजेदार छै। अगर कोर्थू आबै छी ई मंदिर के भेंट अहाँ सब जरूर करू। जय मिथिला, जय मैथिली और जय हिंद। पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब कर दो वीडियो को। जय। कम से कम 10 बीघा, कम से कम ज़्यादा है 10 बीघा में हेबो न करते थे। 12 बीघा होते, 10 बीघा नहीं। हाँ। 5 से 7 बीघा।